प्रणाम सब गोटा के, जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलावासी। हम रेखा झा शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी, आभार दै छी। शिमर फिल्म्स इंटरनेशनल जेकर फाउंडर छथिन सुमित सुमन भाईजी, आ जिनकर ई एकटा ध्येय छै, एकटा ई आयोजन ई शुरू केलथि है, जाहिमे रोज 6:30 बजे हम सब अहाँ सबसँ मुलाकात करै छी, बातचीत करै छी, और जेकर नाम छै व्यक्तित्व और कृतित्व। व्यक्तित्व और कृतित्व में हम सब बात करै छी अपन मिथिला के विभूति के, अपन मिथिला के संस्कृति के, अपन मिथिला के धरोहर के, और मिथिला के विभूति सबके हम सब जीवन यात्रा के बारे में समझै छी, हुनकर सब हम सब कृतित्व के बारे में जानै छी, विचार करै छी। एहि प्रोग्राम में हम सब अपन विभूति के साथ अपन एकटा व्याख्याकर्ता जी के सेहो आमंत्रित करै छी, जे ओहि विभूति के श्रेणी में छथि और जिनका श्रीमुख से हम सब और बेसी अपन ज्ञान के दर्शन करै छी, अपन ज्ञान के बढ़ाबै छी। तऽ ई छै हमर सबके एकटा यात्रा जे हम सब शुरू केलहुँ हेँ अहाँ सब सने, और ई शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से स्टार्ट भेलैए। एहिमे प्रेम झा जी के सेहो बहुत बौद्धिक मार्गदर्शन हमरा सबके भेटैया, तऽ हुनका सेहो हम आभार करबनि आ अपन दर्शक सबके से बहुत बहुत अभिनंदन आभार दै छियनि जे हमर सबके ई प्रोग्राम अहाँ सब पसंद कऽ रहल छी। देश विदेश में हमर सबके ई प्रोग्राम देखल जा रहल है और अहाँ सब अपन कीमती समय हमरा सब सने निकालै छी, अपन कमेंट करै छी, शेयर करै छी, ओहि लए हृदय से अहाँके आभार। कियाकि जामे हम सब मिलकर एकटा कमिटी के बारे में, एकटा अपन आंदोलन के बारे में, आयोजन के बारे में बात नहीं करब, जामे हम सब एक दूसरा के हाथ नहीं पकड़ब, ई कार्यक्रम आगू नहीं चलि सकै छै। तऽ अहाँ सबके हृदय से आभार करै छी। आइ जे हमर सबके विभूति छथि हुनका नमन करैत हुनकर हम जरूर नाम लेबऽ चाहबनि आ अपन व्याख्याकर्ता जी के सेहो हम आमंत्रित करै छियनि, ऐड करै छियनि। प्रणाम सर, बहुत बहुत अभिनंदन अहाँके, बहुत बहुत स्वागत आ सब दर्शक सबके तरफ से, शिमर फिल्म्स इंटरनेशनल के तरफ से सर अहाँके बहुत अभिनंदन करै छी, बहुत स्वागत करै छी। और आइ जे हमर सबके ई व्यक्तित्व और कृतित्व है ओहिमे जे हम सब विभूति जी के बात करे वाला छी, हुनका आदर से नमन करैत हुनकर नाम हम लै छी, ओ छथि हमर सबके दधीची बाबू साहेब चौधरी जी। हिनका बारे में अगर हम बाजनाइ शुरू करू तऽ शायद अंत नहि हेतै, तऽ एक लाइन में हम जरूर एकटा अपन विचार, अपन जे हमर बुद्धि से, विवेक से जे हमरा समझ आबि रहल है से हम बाजऽ चाहब। मिथिला में समर्पित छलथि है और अपन सर्वस्व त्याग कऽ देलथि आ जीवन मिथिला मैथिली लए अपन जेना दधीची जी अपन सर्वस्व, अपन सबटा अस्त्र शस्त्र हड्डी तक दान कऽ देलखिन, तऽ नहिये हिनकर सर्वस्व जीवन जे छै ओ मिथिला मैथिली ला जान अपन नछावर कऽ देलथि है। ई छथि आइ के हमर सबके विभूति और साथ में जे हमर सबके व्याख्याकर्ता छथि हुनकर स्वागत करैत शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से सर के बारे में हम ई जरूर कहऽ चाहबनि। सर छथि श्री लक्ष्मण झा सागर जी और बिल्कुल हमर सबके आइ के विभूति के मार्ग चिन्ह पर चलैत सर अपन संपूर्ण जीवन मिथिला मैथिली लए समर्पित कऽ देलथि है और ईश्वर हिनका एते शक्ति देने छनि जे अखन तक ओ एहि क्रम में आगू अपन योगदान दऽ रहल छथि। सर एकटा साहित्यकार छथि, बहुत प्रसिद्ध साहित्यकार छथि आ बहुत खुशी से हम ई बताबऽ चाहै छी जे सर के 10टा पुस्तक एक साथ प्रकाशित होय वाला छै, हम सब ओकर आनंद उठायब। तऽ शिमर फिल्म्स के तरफ से सर अहाँके बहुत बहुत स्वागत करै छी, अहाँके अभिनंदन करै छी आ अपने से निवेदन करबनि जे अपना बारे में हमरा सबके सबसे पहिने परिचय और बढ़िया से देल जाए ताकि हम सब दर्शक सब अहाँ के बारे में और बढ़िया से जान सकी। सर स्वागत। बहुत बहुत आभार रेखा जी। सबसे पहिने तो हम आभार व्यक्त करब सिमर इंटरनेशनल फिल्म जे अहाँ सबक जे चैनल अछि ओहि चैनल के आभार व्यक्त करै छी और ओहिसँ जुड़ल हुनकर जे संस्थापक सुमित सुमन जी छथि, प्रेम जी छथि और अहाँ तऽ छियै, तऽ हम सबसँ पहिने अहाँ सबक आभार व्यक्त करऽ चाहब जे एहि तरहक श्रृंखलाबद्ध क्रममे प्रत्येक दिन एकटा विभूतिके स्मरण करब आ हुनका बारेमे ओहि एक्सपर्टसँ हुनका बारेमे लोकके साधारण आम जनताके हुनका बारेमे वक्तव्य सुनबायब, ई साधारण काज नहि भेलै, ई असाधारण काज अहाँ सब कऽ रहल छी और हमरा बुझने मिथिला मैथिलीके लेल जे अहाँके चैनल ई काज कऽ रहल है ओ अद्वितीय अछि, सराहनीय अछि आओर एकर प्रशंसाके लेल हमरा लेल कोनो आओर शब्द नहि अछि। बहुत आभार। हम एहि चैनलसँ जुड़ल जे एखन हमर मैथिली अनुरागी हमर भाइ बन्धु बहिन सब जे देख रहल छथि देशमे विदेशमे गाम घरमे, हुनका समस्त दर्शक सबके से हम आभार व्यक्त करै छियनि, अभिनन्दन करै छियनि, वन्दन करै छियनि, किएक निश्चित रूपसँ कतहु ने कतहु हुनका हृदयमे मैथिलीके प्रति अनुराग छनि, तैँ ओ आइ एहि तरहक नीरस कार्यक्रमके सेहो देखऽ एला है आ देख रहल छथि। तऽ ई ई बड़ सौभाग्यक बात, तैँ तैँ हुनको सबके हम वन्दन करै छियनि, नमन करै छियनि। जी सर। आब जे छै से हम रेखा जी एक सेकंड खाली एकटा बात कहऽ चाहब जे ई जे विभूति विभूति शब्द छै और दधीची जे शब्द छै हमर आजुक विभूतिके लेल, एहिमे हम कने क्षेपक एकटा ई कहऽ चाहब। देखियौ, आदमी दू तरहके होइ छै। एकटा तऽ आदमी होइ छै जन्म लै छथि, अपन जीवन यापन यात्रा करै छथि, धन वित्त कमाइ छथि, धियापुताके ठाढ़ करै छथि आ सबटा करैत फेर जीवन यात्राके ओ समाप्त कऽ दै छथि अपन परिवार अपन परिवारक लेल। आ एकटा व्यक्ति होइ छथि जे एहिसँ अलग ओ बाल्यकालेसँ हुनकामे एकटा एहन चमत्कार दै छनि, एहन देवी शक्ति अबै छनि जे ओ अपन शब्दके बिसरि जाइ छथिन। ओ बुझै छथिन जे हमर जन्म जे भेल है से समाजक लेल भेल है आ ओहि समाजक लेल सम्पूर्ण जीवनके ओ से अपन समर्पित कऽ दै छथिन। अपन बाल बच्चा, अपन धियापुता, अपन सरमन्दी ककरो कोनो सरोकारीसँ कोनो सम्बन्ध हुनका नहि रहै छनि। ई दोसर कोटिक जे लोक होइ छथि तिनके हमसब विभूति कहै छियनि। आओर ई विभूति जे छै से कोनो एहि तरहक सर्टिफिकेट केओ एकर देनहार नहि होइ छै, प्रमाण पत्र एकर देनहार नहि होइ छै। हुनकर काज अपने आप ओ प्रमाण पत्र भऽ जाइ छै। जहन ओ हमरा सभक बीच नहि रहै छथि तऽ तखन हमसब हुनका विभूति कहऽ चाहै छियनि, विभूति कह विभूति विभूति कहऽ लगै छियनि। तऽ दधीचीके बारेमे तऽ अपने कहबे केलिए हैं जे प्राचीन प्राचीन कालमे एकटा वृतासुर नामक राक्षस रहै जे जे कि देवता सबके बड़ उपद्रव करैत रहनि। तऽ ओ देवता लोकनि सब विष्णु भगवानके पास गेला आ कहलखिन एना एना बात छै से एकरा जे छै एकर कोना संहार हैत, हमरा सब बड़ा अकच्छ भऽ गेलहुँ हेँ। ओ कहलखिन जे अहाँ सब चल जाउ दधीची मुनिके शरणमे आ हुनका कहबनि जे ओ अपन हड्डी दान जे कऽ देता ओहि हड्डीसँ वज्र बनतै आ ओहि वज्रसँ ओ राक्षस मारल जायत। ई सब गोटा ओतऽ गेला, बड़ी काल तक ठाढ़ रहला। ओ दधीची जी हिनका सब तकैत रहलखिन, हिनका सबके साहस नहि होइन कहैके। ओ हमेशा बेचारे जे छै से जप योग तपमे लागल रहै छलाह, हमेशा ऋषि छलथि ओ। तऽ ओ जहन अपन ध्यान हुनकर भङ्ग भेलनि तऽ पुछलखिन कहू की बात छियै? तऽ कहलखिन जे एना एना बात छै से अपनेके से हड्डी चाही। तऽ एहि बात लए, एतेक छोट बात लए, एहि हुनका लेल मने किछु नहि, एतेक छोट बात लए अहाँ सब की काल से ठाढ़ छलहुँ हेँ? ओ तुरते अपन जे छै से अपान वायु से अपन प्राणके अंत कऽ लेलथि आ ओ हड्डी जे छै से दान दऽ देलखिन। तैँ हमसब ओहि दिनसँ कहऽ लगलियै, हुनकासँ उपमा देबऽ लगलियै ओहन व्यक्तिके जे एहि तरहक काज करै छथिन, जे अपन सम्पूर्ण शरीर पर्यन्त दऽ देथिन, तऽ वएह दधीची कहलाइ छथिन। तऽ आइ जे हमरा सब तऽ आइ जे हमरा सभक विभूति छथि स्वर्गीय बाबू साहेब चौधरी जी, से मने अपने थोड़े बुझै छलखिन जे हमरा लोक दधीची कहत। हुनकर एहन कार्यक्रम भेलनि, हुनकर क्रियाकलाप एहन भेलनि जे आइ हमसब से गर्वसँ हुनका कहै छियनि जे मैथिलीके ओ दधीची छलाह है। दोसर बात दोसर बात हिनका बारेमे एकटा इहो आओर कहऽ चाहब आओर तखन हिनके बारेमे कहब जे जेना जेना महात्मा गाँधीके नाम देशक बच्चा बच्चा जनैए, जे अंग्रेज से हमरा सबके आजादी दियबैमे गाँधी जी का लाठीके सहारा पर से ओकरा सबके भगेलथि तऽ हमरा सबके देशके आजाद करेलथि 1947मे। आइ बच्चा बच्चा हमसब गाँधी बाबाके नामसँ कहै छियनि। तऽ आधुनिक मिथिला, अखुनका जे वर्तमान मिथिला यऽ, एहि वर्तमान मिथिलाके जे वर्तमान स्थिति यऽ, या कहि सकै छियै जे एहि आधुनिक मिथिलाके जे अभ्युदय भेल, ओहि अभ्युदयमे यदि कोनो एक व्यक्तिके नाम लेल जायत ओ छथि बाबू साहेब चौधरी। आब ओ कोना छथि, हँ कोना छथि से ओ बिल्कुल नमनके योग्य छथि, प्रातः स्मरणीय छथि और हमरा सभक श्रद्धेय छथि। और हुनकर नाम के नहि जनैए मिथिलामे, जे जिनका कनियो मिथिला मैथिलीसँ अनुराग छनि, प्रेम छनि, लगाव छनि, आ जो देशमे छथि कि विदेशमे छथि, बाबू साहेब चौधरीके मतलब बाबू साहेब चौधरी, चौधरी जी हुनका लोग आदर से कहै छलनि चौधरी जी, मने चौधरी जी हुनकर उपनाम छलनि हेँ से एकटा व्यक्तिवाचक संज्ञा बनि गेलै। मने चौधरी जी मतलब बाबू साहेब चौधरी, से अपन कर्तव्य से कर्म से ई काज ओ केलनि। बीचमे हमरा अहाँ पुछने रही जे अहाँ अपन कने परिचय दिअ, तऽ एखन मौका लागल अपन परिचय दैके लेल। तऽ अपन परिचयमे हम ई कहऽ चाहब जे हम 80 लाख जोनमे जे एकटा मानव जाति होइ छै, ओहि मानव जातिक एकटा हम से जीव छी, छोट सन जीव छी। आओर मैथिली रूपी जे जजाति अछि, जे फसल अछि, ओहि फसलके हम से जहियासँ मैथिली बुझऽके बोध भेल तहियासँ हम रखवारी करै छी, ओकर चौकीदारी करै छी। एहिसँ बेसी हमर कोनो परिचय नहि यऽ। हम एकटा जीव छी। जीव भेनाइ अलग बात छियै, मनुख भेनाइ अलग बात छियै। हम मनुख छी कि नहि से हमरा अपनो नहि बुझल अइ। ई बात हम समाज पर छोड़ि दै छियनि। वाह सर, वाह, नमन करै छी अहूँ के सर, और अहाँ के विचार के, अहाँ के बड़प्पन के सर। ई हमर छोट छिन परिचय भेल। आब हम अबै छी अपना अपना विभूति के, हुनकर व्यक्तित्व, हुनकर कृतित्व और ओ किया दधीची कहलथि से संक्षेप में, समय कम है तो हम संक्षेप में कर से सार संक्षेप में ओकरा बात कहैत जायब। जी सर, जी सर। बाबू, और एकटा एकटा अपना ठाम कहावत छै जे विद्वान सब कहै छथिन यदि कोनो व्यक्तिके जन्म जन्म मास और मृत्यु मास यदि एके हुए तऽ ओ व्यक्ति असाधारण असाधारण होइ छथि। अच्छा। ई बाबू, हाँ, ई बाबू साहेब चौधरी जी जिनकर जन्म छनि से दुलारपुर गाँवमे, दरभंगा जिलाके दुलारपुर गाँवमे भेल छलनि हेँ। हाँ, पिता पिता पिताके नाम छलनि हेँ राम प्रसाद चौधरी। हुनकर जन्म छियनि से 27/8/1916 के आ हुनकर मृत्यु होइ छनि 21/8/1998 के। एहि मतलब जे अगस्ते महीनामे, अगस्त महीनामे हुनकर से जन्म भेल छलनि और अगस्त महीनामे हुनकर से पुण्यात्मा भेल छलाह है। निश्चित रूप से असाधारण व्यक्तित्व जे विद्वान सब कहलखिन से बात मिल रहल है। बिल्कुल, 82 वर्ष, हाँ, 82 वर्षक अवस्था तक ओ एहिठाम जिला। और विवाह भेल छलनि चौहटा अहिल्या स्थान लग, पत्नीके नाम सोनदाय। 3टा बेटा छलनि जाहिमे 2टा बेटा देहांत भऽ गेलनि बच्चेमे, एकटा बेटा विद्यापति चौधरी अखनो छथिन और 5टा बेटी। भरल पुरल परिवारक ओ व्यक्ति छलाह है। ओ व्यक्ति, हाँ, ओ व्यक्तिके पिताके माथ पर 10 बीघा जमीन छलनि हेँ, ताहिमे ई 2 भाइ छलाह तऽ हिनका माथ पर 5 बीघा जमीन छलनि हेँ। तऽ किसान छलखिन हेँ पिताजी, लेकिन गरीबी रहै भयंकर ओहि समयमे, जे समयमे 31 32 16 के बात कए रहल छी, मिथिलामे भयंकर गरीबी रहै, बहुत गरीबी रहै। तऽ ओ बेचारे पंडौल हाई स्कूल से ओ 8वां पास केलथि। इच्छा रहनि जे हम आओर आगू पढ़ी, लेकिन पिताके आर्थिक लाचारी देख कऽ आगू पढ़बाक विचार ओ छोड़ि देलखिन। आ हिनका सब दिन, हाँ, नहि पढ़लखिन आगू। और हिनका सब दिन से शुरुए से इच्छा रहनि जे अपना से पैघ लोक से संपर्क राखी, मने उच्च लोक से संपर्क रहत तऽ हमहूँ उच्च लोक हैब। ई एकटा बालपन में हिनकर, हाँ, बालपन में सेहनता रहनि। तऽ ओहिठाम दुलारपुर से सटले छै नरपत नगर, ओहिठाम भारतवर्षक महान स्वतंत्रता सेनानी सूरज नारायण सिंह रहै छलखिन हेँ। तऽ ई ओहिठाम जाइ छलखिन हुनका से बेसी काल भेंट करै लए। ओहिठाम तऽ खाली देशेके बात होइ, स्वतंत्रताके बात होइ, आ स्वतंत्रता आन्दोलनके बात होइ, तऽ आन्दोलन आन्दोलन सुनैत सुनैत एहि बाल मनमे शहीदके बात होइ, देशक प्रति प्राण न्यौछावर करबाक बात होइ, ओहि परिवारमे वएह बात होइ। तऽ हिनका मोनमे जहन अबथिन ओतऽसँ हुनकासँ भेंट कए कऽ गाम पर, तऽ भरि रास्ता सोचथिन जे हमहूँ जे छै से एहिमे लागि जैतहुँ, स्वतंत्रता सेनानी बनि जैतहुँ, हमर हमर जीवन जे छै देशक काज आबि जैतै। ई सब भावना हुनका बचपनमे आबि गेल छलनि हेँ। आन्दोलन शब्द हुनका जहनमे आबि गेल छलनि हेँ। जखन बच्चा रहथि तऽ गाम पर, अच्छा गाम पर देखियौ जे ओतबे टा बच्चा से ओ हुनका जाय पड़नि दुलारपुरसँ पंडौल पढ़ै तऽ बड़ कष्ट होइन। ई सोचथिन जे बाप रे एतेक दूर जे जाय पड़ै छै पढ़ै लए लोकके पैरे, एकटा गामेमे जे इसकुल भऽ जैतै तऽ गाममे इसकुल कोना हैत। तऽ ओ गामे अङ्गने अङ्गने सबसँ बेहरी कऽ के चन्दा कऽ के ओ बच्चा गाँवमे एकटा इसकुल खोलै छथिन। आ इसकुल खोलैके आ इसकुल खोलैके मुख्य उद्देश्य होइ छनि ओहि बच्चाके आ चेतन खोले तऽ कोनो बात नहि, लेकिन एकटा बच्चाके देखियौ जे बेहरी कऽ के एकटा गाँवमे इसकुल खोललखिन हेँ, तकर मुख्य उद्देश्य छलनि कि जे हमर गामक जे स्त्री छथि, हमर बेटी धी सब जे छथि, ओ सब शिक्षा ग्रहण करथि। स्त्री शिक्षाके प्रति हुनका हँ, हिनका कोनो भौजी कहियो कहलखिन जे एकटा चिट्ठी लिख दिअ भैयाके नामसँ, तऽ हिनका बड़ा संकोच भेलनि, बड़ा ग्लानि भेलनि जे कहू हमर माय बहिन हमर भौजाइ सबके एतेक बोझ नहि छनि चिट्ठी लिख सकै छथि। पत्नीके चिट्ठी तऽ लोक गोपनीय लिखतै ने, लेकिन अशिक्षाके द्वारे हमरासँ लिखबऽ पड़लनि, तऽ कतेक गोपनीय बात हुनका मोनमे रहि गेलनि। ई आकुलता हिनका बड्ड भीतरसँ टीस मारलकनि। ताहि दुआरे ओ, हँ, बच्चा शिक्षाके दिस ओ एकटा स्कूल खोललखिन गाँवमे। आओर ओकर बाद आओर हुनकर देख लिअ बच्चेके जे ओ नाटक जे छै से गाँवमे नाटकके शौकीन छलखिन, नाटक देखतो छलाह, खेलाइतो छलाह है। तऽ नाटक खेलेता कोना? तऽ अङ्गने अङ्गने नुआ माँगिके, लोकसभक नुआ माँगि कऽ पर्दा बनबै छलखिन हेँ आ ओहि पर्दा पर नाटक खेलाइ छलखिन। ईसब हिनकर ईसब ईसब हिनक बालपनक बात कहलहुँ हेँ जे एकटा इशारा भऽ जाइ छै भविष्यके लेल, ई बच्चा कतेक होनहार हेतै। ओकर बाद कहलक, बिल्कुल, ओ कहावत छै ना, होनहार वीरवान के हो चीकने पात, होत चीकने पात, हाँ, पूत के पाँव पालने में दिखते हैं। वएह, हाँ हाँ, वएह भेलै। ओ बेचारे जे छै से अपन, तकर बाद ओ की करै छथि, जहन देखलखिन एम्हर जे आब कोनो नहि छनि, अभाव होइ, मने खेत रहलाके बावजूदो रौदी होइ, दाही होइ, उपज नहि होइ तऽ कष्ट होइ, तहन ओ चल गेला कलकत्ता। 1900 से अहाँके से 31 ईस्वीमे कलकत्ता आबि गेला। आओर ओहिसँ पहिने की भेल छलै हेँ, दरभंगा महाराज 1910 ईस्वीमे घोरडीहामे मैथिल महासभाके आयोजन केने छलाह। ओहिठामक तत्कालीन जे महाराजा छलखिन हेँ से ओ घोषणा केलखिन जे मैथिली जे छी से ब्राह्मण आओर कर्ण कास्टके भाषा छी। ई एकटा फरमान जारी कऽ देलखिन। ओहिसँ की भेलै जे समस्त मिथिलाञ्चलमे एकटा ई एकटा बड़ा आतंक भऽ गेलै ब्राह्मण आओर कास्टसँ इतर जातिक प्रति जे हमसभ मैथिल नहि छी। तऽ ओसभ ओहि दिनसँ ओकरा सबके मोहभंग भऽ गेलै आ संख्याके रूपमे ओसभ बहुसंख्यक छलथि हेँ, तऽ हुनका सबके मोहभंग भेलनि जे मैथिलीमे हम मैथिल हमसभ नहि छी। ई एकटा कऽ के महाराज साहेबके प्रति आब हुनका जे कोनो हुनकर बाध्यता रहल होइन या जे कोनो कारण रहल होइन, ओकर विस्तार हमरा बुझल है, लेकिन विस्तारमे नहि जायब। लेकिन ई बात जे छै से, हँ, ई बात जे छै से बाबू साहेब चौधरीके से जहन ताबत हुनकर जन्मो नहि रहनि, ओकर बाद हुनकर जन्म भेलनि, ई बात हुनका मोनमे आबि गेलनि जे ई तऽ बड़का नहरि भऽ गेलै हेँ, बड़का हमरा सभक जे बहुसंख्यक वर्ग छथि से मैथिल नहि रहता तऽ जुलुम भऽ जायत। ई बात बच्चा मनमे अपन सोचि रहल छथि। ओकर बाद ओ फेर से अहाँके ओ कलकत्ता फेर जाइ छथि। तऽ कलकत्तामे जहन गेलथि ने तऽ ओहिठामक बंगाली समाजके ओ देखलखिन। हिनकामे कहबे केलहुँ दूरदृष्टि रहनि आ बड़ा मने होनहार छलखिन हेँ। ओहिठाम देखलखिन जे बंगाली समुदायके से खास करके कलकत्तामे जहन छलखिन महानगरमे तऽ बंगाली समुदायके अपन भाषाके प्रति, अपन संस्कृतिके प्रति, अपन साहित्यके प्रति, एहि सबके प्रति ओकरा सबके बड्ड लगाव देखलखिन। बिल्कुल बिल्कुल। मने लगाव एतेक तक सुनि लिअ रेखा जी जे बंगाली सब जहन जाइ छलै भोरू पहरके तरकारी खरीदै लए, माछ खरीदै लए, तऽ ओहि संगे ओ सब एकटा अखबार, एकटा पत्रिका जरूर खरीदै छलै। ई सब अपना आँखि से देखलखिन ने। आ ओ सब आ ओ सब अपना भाषाके प्रति बड़ कट्टर। अहाँ अपना भाषामे कहियौ, ओ बंगलेमे कहत। एहि बालपनमे, हँ, ओहि युवा युवा बाबू साहेब चौधरीके मनमे ई बात एलनि जे हमरा सबके प्रति, हमरा सबक भाषामे एना किया नहि होइए। आ हुनकासँ पहिने जे लोकसब किछु गेल छलाह हे मिथिलासँ उच्च शिक्षाके लेल, तऽ ओ सब थोड़े एहि बातके लाचार केलखिन, लेकिन ओ सब तऽ अपन केओ पढ़ऽ गेल छलाह, केओ नौकरी करऽ गेल छलाह, ओहिमे अपन लागि गेल छलाह हे। आ ई जे गेला तऽ, हँ, छोट मोट नौकरी इहो पकड़लथि, किछु दिन केलथि, तकर बाद नौकरिए हिनकर बन्द भऽ गेलनि। तऽ हिनका मोनमे ई दर्द रहनि जे आ ओहिठाम ओहि समयमे हमरा सभक मैथिल सबके से जे काज होइ ने से मध्यम वर्गीय काज होइ, गंजी मिलमे, जूट मिलमे, भनसियामे, एहि सब तरहक काज होइ। तऽ ओ बंगाली समुदाय या आर जे ओहिठामक प्रवासी समुदाय सब छलखिन हेँ, ओ सब हिनका सबके बड़ा हेट दिससँ देखैत छलनि हेँ मैथिल सबके। से बाबू साहेब चौधरीके बड़ अखरै छलनि हेँ मोनमे। तहन ओ की केलथि, एकटा संगठन बनेलथि। संगठनके बड़का वृत्तांत छै, ओहि वृत्तांतमे हम नहि जायब। अंततः 1964मे कएटा संगठन बनलै, कएटा टूटलै, ई सब बहुत भेलै। तऽ लेकिन 1964मे आबिके, 64मे आबिके एकटा अपन ओ पृथक अखिल भारतीय मिथिला संघ बनेलथि। आ ओहि संघमे हिनका संग बड़का बड़का बढ़िआँ टीम सब एलनि। 1948 ईस्वी बड़ा महत्वपूर्ण होइ छै कलकत्ता महानगरके लेल जे 1948मे पंडित देवनारायण झा सुंदरपुर के घोड़ा के छलखिन हेँ दरभंगा के, ओ पहुँचलखिन हेँ नौकरी करैके लेल। हुनको नौकरी लगेलखिन अपने बस सिंडिकेटमे, टाइम कीपरमे। लेकिन नौकरी जहन बन्द भेलै तऽ हुनको बन्द भऽ गेलनि, तऽ 2 आदमी भऽ गेला। एना एना कए कऽ बहुत हुनका लोक सब भऽ गेलखिन हुनका पक्षमे, जे हँ ई जे बात अहाँ कहलियै जे मैथिलीके उपेक्षा भऽ रहल है, तऽ हमरा सबक सम्मान कोना हुए। आ से सम्मान जे हैत, एकटा तऽ रहनि सम्मानक हुनका प्रति जे चिन्ता जे हमरा सबक मैथिलके सम्मान कोना एतऽ भेटय, आ दोसर चिन्ता ई रहै, दोसर चिन्ता ई रहनि जे ब्राह्मणेतर आओर कर्ण कास्टके इतर जे आओर जाति सब छथि, तिनका सबके जे मोनमे छनि जे हम मैथिल नहि छी, तिनका सबके जगाओल जाय, हुनका सबके कहल जाय। तऽ ओ बाबू साहेब चौधरी अपना टीमके सङ्गे से कलकत्तामे जुलूस निकालै छलथि हेँ, नुक्कड़ सभा करै छलथि हेँ। हँ, जुलूस निकालै छलखिन हेँ, नुक्कड़ सभा करै छलखिन हेँ, आ ओहिमे नेम प्लेट लए कऽ पर्चा पर लिखने रहै छलखिन हेँ जे मिथिलामे बसनिहार कोनो जाति धर्म सम्प्रदायके जतेक लोक छी सब मैथिल छी। वाह। आब ओहि समयमे दरभंगा महाराजा कतहु चल अथी बोलबाला नहि छलनि हेँ, अगर रहलो हेतनि तऽ दरभंगेमे रहल हेतनि, लेकिन ओ तऽ कलकत्तामे उतान छाती भए कऽ कहथिन कि मिथिलामे बसनिहार सब जाति धर्म सम्प्रदायके जे केओ मिथिलामे जन्मलहुँ हेँ, भाषा जे छै से रेखाजी देखियौ, भाषा माटिक होइ छै, कोनो जाति विशेषक भाषा नहि होइ छै। बिल्कुल। बंगालक भाषा जेना बंगला छै, मिथिलाके भाषा मैथिली छियै। अहाँ हर प्रदेशमे देख लियौ, हर दिल्ली छोड़िके, दिल्ली छोड़िके हर प्रदेशके अपन अपन भाषा छियै। से कहलखिन, हँ से कहलखिन जे हमर जे मैथिली भाषा छी से हमरा मिथिलामे बसनिहार सब जातिक भाषा छी। जागरण भेलै, आ से जागरण भेलै तकर असर एहन भेलै जे आइ अहाँ देख लियौ प्रत्यक्ष प्रमाण, आइ अहाँके बुझा पड़ैया मिथिलामे जे केओ कहै छै हम मैथिल नहि छी, सब कहै छै मैथिल छी। अहाँ जतेक बीज रोपलखिन, हुनकर बीज रोपल, वएह हम कहऽ चाहै छी जे हुनकर जे बीजारोपण जे कयल छै ने, आब देखियौ ओकर बाद जहन संस्था बनेलखिन ओ, तहन ओ संस्थाके स्तर पर मे काज केनाइ शुरू केलखिन। ओ देखलखिन जन जागरण के सबसँ बढ़िआँ तरीका छै विद्यापति के हमसब से अपन आइकॉन मानि ली, विद्यापति के हमसब हुनका आइकॉन मानि ली और हुनका हुनका नाम पर मे जे छै से हमसब अपन मैथिली के प्रचार प्रसार करी, प्रचार प्रसार करी। ओना सत्य बात ई छै जे 1930 ईस्वी में से लोहना के डॉक्टर कांतिनाथ झा किरण जी विद्यापति पर्व समारोहक आयोजन शुरू केने रहथि, लेकिन ओ केने रहथि ग्रामीण स्तर पर। गाँव में 5 गाँव में 5 गाँव में सबके कहि अबै छलखिन हेँ जे अहाँ सब मुठिया रखै जाउ। मुठिया होइ छलै पहिने, जे जे अगहन अहाँ लगेबै ताहिमे से 1 मुट्ठी चाउर निकालि लिअ, तऽ ओ मुठिया अहाँ सब रखै जाउ। आ सब मुठिया रखै छलखिन हेँ साल भरि, आ तखन जाकऽ ओ मुठिया सबसँ आनिके ओकरा बेचके तखन ओ कवि सबके बजाके लाउड स्पीकरके खर्चा आ जाजिम बिछाके ओ विद्यापति पर्व ओ शुरू केने छलखिन हेँ। एहि बातके चौधरी जी, एहि बातके चौधरी जी महसूस करै छथिन, लेकिन ओ हुनकर इच्छा भेलनि जे महानगर जे छै ओहि महानगरमे जाबत तक हमरा सभक सांस्कृतिक चेतना नहि हैत और बृहत रूपमे विद्यापति पर्व समारोह नहि मनायब तऽ हमरा सभक हालत केहन भऽ जायत, जे हालत एखन मालदहमे, मालदहके मैथिलके छै, रायपुरके मैथिलके छै, वृन्दावनके मैथिलके छै। रेखा जी अहाँके सुनिकऽ आश्चर्य हैत, लाखोके संख्यामे हमर हमर मैथिल सब माइग्रेट केलथि, विस्थापित केलथि मालदह, पश्चिम बंगालक मालदह जिलामे, आइयो ओ सब छथि। रायपुरमे, छत्तीसगढ़, मध्य प्रदेशमे हमर बहुत मैथिल, लाखक लाख संख्याके मैथिल ओतऽ छथि। वृन्दावनमे एखन हालमे देखने हेबै, वृन्दावनमे हमर बहुत मैथिल छथि। लेकिन भेलै कि सांस्कृतिक चेतनाके अभावमे ओसब अपन भाषाके छोड़ि देलखिन, मैथिली भजनाइ बिसरि गेलखिन। आब ओसब मैथिल नहि रहला, ओ मालदहके भऽ गेला, ओ अहाँके मालदहिया बंगाली, ओ भऽ गेला रायपुरके भाषाके, ओ भऽ गेला वृन्दावनके भाषाके। तऽ कहै मतलब जे छै से पहचानके संकट हुनका सब लग आबि गेलनि। तऽ भाषाके ई महत्व छै, भाषाके ई महत्व छै जे भाषा अहाँके पहचान दियबैया। अहाँ अमेरिकामे, जापान, अमेरिका जापानमे अहाँ सड़क पर घुमि रहल छी आ यदि केओ पाछूमे मैथिलीमे बात करैत अबैया तऽ अहाँ जरूर एक उनटि के देखबै आ तखन अहाँ कहबै जे हँ छै ने, तऽ पहचान छियै ने, अहाँ चिन्ह जेबै जे ओ मैथिल छियै। तऽ मैथिली भाषा जे छै से बड़ पैघ पहचान छै। यदि हमर पहचाने नहि यऽ, हम कहलहुँ ने जे हम एकटा मानव जातिके एकटा छोट जीव छी, किया कहलहुँ जे हमर हमर पहचान की यऽ? हमर पहचान जे छियै से तऽ हमर भाषा छी। जैं हमरा हमर हमर भाषा की अधोगति अछि, तैं हम दुखी मनसँ ई बात कहलहुँ जे हम एकटा छोट जीव छी, हम मनुष्य छी कि नहि से हम नहि कहलहुँ। किया नहि कहलहुँ जे हमरा एखन हमरा हमरा माटिपुरका मैथिलमे ओ चेतना नहि आयल हए, ओ गौरव बोध नहि आयल हए जे हँ हमर पूर्वज के सब छलाह है। मेघा जी, अहाँ देखियौ जे हमर 6टा दर्शन में 4टा दर्शन मिथिला के छी, गायत्री मंत्र मिथिला के छी, आर्यभट्ट मिथिला के छलथि हैं। अहाँ देख लिअ ज्योतिश्वर, विद्यापति, चंदा झा, अयाची मिश्र, अहाँ शंकर मंडन मिश्र, भारती, मैथिली, गार्गी, अहाँ कतेक नाम लेब, सीता, जगतजननी सीता, सब तऽ हमर मिथिला के छियथि। तऽ हम एहि मिथिला के, एहि मिथिला में हमर जन्म भेल है, ओहि माटि पर हमर जन्म भेल है, से गर्वबोध हमरा मैथिली के अखन तक मिथिला के माटि परका लोक के नहि भेलै हन। हँ, हम जनमल छी, हम एकटा जीव छी, हमहूँ एकटा हमहूँ एकटा मानव जाति के छोट जीव छी, हमहूँ उपार्जन करै छी, धियापुता के पालै पोसै छी, नमहर होइ छी मरि जायब, हमरो सारा बनि जायत। एहिसँ आगू आओर सोच नहि छै अपना मिथिलामे। तकर चौधरी जी के बड़ कष्ट छलनि हेँ। ओ की केलखिन जे विद्यापति पर्व समारोह से बड़ पैघ स्तर पर बनबऽ लगलखिन। ताहिमे जे छै से बड़का बड़का संगीतकार, बड़का बड़का साहित्यकार, बड़का बड़का राजनेता, एहि सबको मंच दै छलखिन हेँ। आ ओहिसँ की होइ छलै जे बहुत लोक जमा होइ छलै हेँ, तऽ लोकमे की भेलै, सांस्कृतिक चेतना एलै। तैँ अहाँ देखबै, तैँ अहाँ देखबै जे 9 कि 10 लाख मैथिल बंगालमे छै अखनो। मालदाके छोड़ि दियौ, बंगाल महानगरके बात कए रहल छी, एहिठामक मैथिल अखनो सुच्चा मैथिल छै। एहि बंगालक धरती पर अखनो मैथिली जीबै छै, अखनो एहिठामक लोक धियापुता से घरमे मैथिलीमे बात करै छै, मैथिलीके अखबार, मैथिलीके अखबार निकलल छै एतऽसँ, मैथिलीके पत्रिका निकलै छै, मने मैथिली जीबै छै। आओर अहाँ देख लियौ जतऽ कतौ, जतऽ कतौ कोनो महानगरमे, दिल्ली से लए कऽ बंगलोर, हैदराबाद, बम्बई से लए कऽ विराटनगर, जतऽ कतौ एहि तरहक विद्यापति पर्व समारोह या जे कोनो नाम से समारोह होइ छै, सालमे एके बेर होइ छै, ओहि सांस्कृतिक चेतनाके बल पर सबठाम मैथिल जीबै छै। ओ सब भाषाके नहि बिसरलखिन हेँ। तऽ से कहै मतलब कतेक अद्भुत हिनकर देन छनि बाबू साहेब चौधरी के, देख लिअ। विद्यापति पर्व समारोह के बीजारोपण बृहत रूप में हुनके स्थापित कयल छियै। आइ तऽ आइ तऽ हमरा सभक आइ तऽ हमरा सभक विद्यापति पर्व समारोहक बजट 1 करोड़ होइया, लेकिन ओहि समय मे ओतेक पाइ नहि रहै। आ हिनका किया कहल गेलनि दधीची, जे ओ बेचारे एकटा प्रेस किनलथि। तऽ प्रेस जे छै से लोक किनैया जे कैलेंडर छापब, घरवला के कहलखिन घरक लोक सबके हम कैलेंडर छापब, एहिसँ हमरा सुबह गुजर बसर हैत। लेकिन ओ की करथिन, एकटा पत्रिका निकालनाइ शुरू कऽ देलखिन, मैथिली दर्शन। जे पैसा अबै हुनका, जे पैसा कस्टमर से अबै छलनि हेँ, ओहि पत्रिकाके प्रकाशनमे, वितरणमे लगा दै छलखिन। तहन जे किछु बचै छलै तऽ घरमे जाइ छलै हेँ, नहि तऽ घरमे उपास पड़ै छलै हेँ, घरमे उपास पड़ै छलै हेँ, घरमे पाबनि नहि होइ छलै हेँ, घरमे चौरचन चौरचन दिन हुनका दूध नहि भेटै छलनि हेँ चढ़बैके लेल। एकरे ने दधीची कहल जेतै रेखा जी। एते पैघ उपमा नहिये थोड़े भेटलै सर, ओहि लए तऽ बहुत कुर्बानी केलथि। आइ अहाँ देख लियौ जे हुनकर जे मैथिली आर्ट प्रेस छलनि हेँ, ओ मिथिलाके दलान छलै हेँ, बंगालमे दलान छलै। जे केओ हरायल भुतियाल केओ आयल आ ओ खाली मैथिली टा बजैत चल गेल हुनका लग, जे हम फलना गाँव के छी, हम मैथिल छी, हम मैथिली बजै छी, आ की चाही अहाँके? तऽ हमरा नौकरी चाही। कतबो हुनका केहनो हुनका व्यस्तता होइन, तुरते छोड़ि के ओहि आदमीके नहा सुना के भोजन करा के ओकरा लऽ जाइ छलखिन हेँ, कतहु ने कतहु नौकरी धरा दै छलखिन हेँ। केओ पहुँच जाइ छलै हेँ जे हमर घरवाली बड्ड बीमार है, फलना अस्पतालमे ओकरा से एडमिशन नहि होइ छै, ओ तुरते बेटा अपना हुनका दम्मा दम्मा बीमारी दम फूलै छलनि, से पाइ नहि छलनि संगमे जे दम्माके दवाइ खेथिन, ओ देखेथिन डॉक्टर, से पाइ नहि छलनि। लेकिन ओहि आदमीके संग ओ चल जाइ छलखिन, हुनका पत्नीके अपना प्रभावसँ से जाके एडमिशन करा दै छलखिन हेँ अस्पतालमे। कोनो बच्चाके उच्च पढ़बाक छै तऽ सम्पर्क छलनि हेँ हिनका, जे हिनका हिनका लोक बड़ सम्मान करै छलनि हेँ, हिनका सम्पर्कसँ ओहि बच्चाके एडमिशन भऽ जाइ छलै, चाहे सी एम होइ चाहे कतहु होइ। तऽ एहि तरहक हिनकर प्रवृत्ति छलनि हेँ। ओकर बाद देख लियौ हिनकर जे योगदान छनि मैथिलीके प्रति, जे जे ओ नेहरू जीके ओहिठाम कलकत्तामे से अहाँके नेहरू जी आयल छलखिन हेँ, तऽ नेहरू जी एलखिन तऽ ओहिठाम जे छै से सब भाषाके राइटर्स मीट भेल छलै हेँ, हर भाषाके लेखकके सम्मेलन छलै विश्व भारत स्तर परमे। हिनका पता लगलनि जे मैथिलीके प्रतिनिधि ओहिमे नहि छै, तऽ ओहिठामक जे कन्वेनर, हँ कन्वेनर छलखिन ओहि समयके बंगाली बाबू, तिनका बंगाली सब हिनका बड़ सम्मान करै छलनि, तऽ ओ बंगाली बाबूके कहलखिन जे हमर तऽ प्रतिनिधि नहि छथि तऽ हमरा तऽ बड़ा दुःख हैत, हमरा भाषाके अपमान हैत। संगे संगे जे छै कहलखिन अहूँ अपन प्रतिनिधिके बजाउ। तऽ डॉक्टर लक्ष्मण झा, ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म, प्रोफेसर हरमोहन झा तीनू गोटा गेलखिन आ नेहरू जी के समक्ष महाजाति सदन में डॉक्टर लक्ष्मण झा और वर्मा जी दुए आदमी के बजबाक रहे। ततेक बढ़िया भाषण केलखिन मैथिली में, नेहरू जी एकदम गाल पर हाथ देना हुनके दुनू दिस तकैत रहलखिन। वाह। आ ई बात, हाँ, आ ई आ ओकर बाद जे छै से समय रहल हेतै आर ओ समय के अनुभूति हमसब महसूस कऽ पा रहल छी। ई 1957 के बात कहि रहल छी। नेहरू जी अपना भाषण जहन शुरू केलखिन ने, तऽ भाषण में नेहरू जी या कहलखिन कि मैथिली एतेक मधुरतम भाषा यऽ, एतेक एकर समृद्ध साहित्य छै, ई बात हम आइ बुझलहुँ हेँ, हमरा तऽ केओ पहिने नहि कहलक। मने हमरा सभक जे सांसद छलखिन ने, एम पी सब, से ओहिसँ पहिने कहियो आवाज नहि उठेलखिन संसदमे। तऽ कही मतलब छै जे चौधरी जी सब बादमे कहलखिन, हरिमोहन बाबू सब बादमे कहलखिन जे मैथिलीके संवैधानिक मान्यता तऽ आइए भेट गेल, नेहरू जी देशक प्रधानमंत्री कहि देलथि, आइए भेट गेल। आ तकर प्रभाव देख लियौ जे 1965 में मैथिली के साहित्य अकेडमी में स्थान भेट गेल। 1965 से अखन तक हमरा हमरा साहित्यकार सबके से साहित्य अकेडमी के सम्मान भेटैया। ओकर बाद जे छै से संविधानक 8म अनुसूची में से हिनका सबके एजेंडा रहनि चौधरी जी सबके, संविधानक 8म अनुसूची में हमरा भाषा के किया नहि दर्ज होइया। बड़ भेलै, बहुत धरना प्रदर्शन भेलै, स्मारक पत्र सब बड़ केलखिन ओ, लेकिन अपना आँखि से ओ नहि देखलखिन। ओ जहन चल गेला बेचारे 1998 में, तऽ 2003 में ओ मेटेरियलाइज होइ छै। 2003 में संविधानो में स्थान हमरा सबके भेट जाइया। आइ जे हमर धिया पुता सब यूपीएससी बीपीएससी में पास कऽ रहल छथि रैंक लए के, हमरा सबक मैथिल धिया पुता, इहो परिकल्पना चौधरी जी के छलनि हेँ जे हमरा लोक सेवा आयोग, संघ लोक सेवा आयोग में हमर मैथिली के स्थान हुए। तकर प्रभाव छै, देखियौ आइ हमर धिया पुता सब I S बनैया, I P S बनैया, की की सब बनैया। एकरा एकरा योगदान, एकरा योगदान नहि कहबै। ओकर बाद ओकर बाद से हमरा लगे योगदान शब्द बहुत छोट भऽ जेतनि हिनकर। जे योगदान, योगदान, हाँ, तैं कहलहुँ जे योगदाने शब्द छोट भऽ जेतै। लोक सबके गाँव में अपन जे प्रवासी मैथिल छलाह कलकत्ता में, हुनका सबके छठि में, दुर्गा पूजा में, फगुआ में गाँव जाय में बड़ दिक्कत होइ छलनि हेँ, बड़ा तेगार कए के जाय पड़ै छलनि हेँ। तऽ से एकटा मिथिला एक्सप्रेस हमरा सबके भऽ जाय ताहि लए ई बेचारे धरना प्रदर्शन केलखिन, मांग रखलखिन। मिथिला एक्सप्रेस आइयो चलैया, तहूमे हिनके योगदान छलनि हेँ। ओकर ओकर बाद जे छै समस्तीपुर से दरभंगा बड़ी लाइन नहि भेल छलै ओहि समयमे, जे वास्ते बेचारे, जाहि वास्ते ललित नारायण मिश्र बेचारेके हुनकर से मतलब कहि सकै छी ओ शहीद भऽ गेला। ओ समस्तीपुर दरभंगा बड़ी लाइन आब तऽ जयनगर एम्हर निर्मली तक बनि रहल है, इहो परिकल्पना हुनके छलनि हेँ, बाबू साहेब चौधरी के छलनि हेँ। ओकर बाद आकाशवाणी दरभंगा, भागलपुर आकाशवाणी में जे मैथिली में प्रसारण होइया, इहो परिकल्पना हुनके छलनि हेँ। ओकर बाद नमन करै छी अहाँके, आइ हमरा सबके कृतार्थ कऽ देलथि एते अद्भुत जानकारी। हम पहिने कहि देने रही जे आधुनिक मिथिला के अभ्युदय करबा में यदि कोनो एक व्यक्ति के नाम लेल जेतै, ओ व्यक्ति छथिन बाबू साहेब चौधरी। अपने ओकर बाद सार्थक कऽ देलथि। ओकर बाद अहाँ देख लियौ, समय नहीं है, नहीं तो हम तो 2 घंटा 3 घंटा तक हुनका बारे में बाजि सकै छलहुँ, लेकिन लेकिन समय नहीं है, तऽ तें हम संक्षेप में कहऽ चाहब जे मिथिला के जे औद्योगिक विकास नहि भेल, तहू लए हुनका मनमे बड़ा छटपटाहट होइ छलै रहए जे हमरा हमर जे छै से बरौनी के खाद कारखाना किया बंद पड़ल है, चीनी मिल क्या बंद पड़ल है, जूट मिल कटिहार के क्या बंद पड़ल है, अशोक पेपर मिल हायाघाट में क्या बंद पड़ल है, एहि सबके लेल हुनकर छलनि हेँ। लेकिन औरदे बेचारे के निघटि गेलनि, औरदा कम पड़ि गेलनि, चल गेला, ओहो काज ओ करितथिन। और एकटा और महत्वपूर्ण बात कहऽ चाहब, दूटा दूटा बात और कहऽ चाहब, दूटा दूटा बात कह के हम कंक्लूड करै छी। अखन अखन वर्तमान में एज ऑफ टुडे अजुका दिनक बात कहि रहल छी जे आइ हमरा सबके से नवका शिक्षा नीति जे भारत सरकार निकालखिन हेँ, ओहि नव शिक्षा नीति में से ई प्रावधान छै जे हर देशक हर क्षेत्र के हर क्षेत्रक जनता बच्चा के ओकर मातृभाषा में पढ़ाई हेबाक चाही। जी बिल्कुल। पश्चात पश्चात बिहार सरकार एकटा अधिसूचना जारी केलक है प्रत्येक स्कूलक हेडमास्टर के नाम से जे अहाँ सब सर्वेक्षण कए के बताउ जे अहाँके स्कूल में बच्चा हिंदी बजैया कि मैथिली बजैया। जी। देखियौ कतेक कतेक अहाँके तामस चढ़े वाला बात छै कि नहि। जी। एहि मानि लिअ, आइ आइ मानि लिअ हमरा घरमे, हमरा घरमे, हमरा हमरा कोठा, हमरा दलानक आगूमे बखारीमे धान भरल है, हमरा घरमे आबि कऽ केओ जनानीके पूछे जे अहाँ घरमे भाते बनै, अहाँ घरमे भातो बनैया कहियो, तहन जेहन ओहि चाहे ओहि जनानीके जतेक ओकर बाद अपमान बोध हेतै, सएह अपमान बोध हमरा मैथिल से हेबाक चाही ने आइके डेटमे। लेकिन ककरो ककरो कोनो अपमान बोध नहि छै। ओ चिट्ठी आयल छै, एक दू आदमी अपना स्तरसँ लड़ै छथि, झगड़ै छथि, लेकिन केओ सुनवाइ नहि कऽ रहल छै। आ यदि मानि लिअ ई ई यदि बात भऽ जैतै जे प्राथमिक शिक्षासँ बच्चा सब पढ़नाइ शुरू करितै, तऽ निश्चित रूपसँ मैथिली नहि, मैथिली नहि मरितै, कखनो नहि मरतै। किया तऽ बच्चा सबके जेनरेशन बनतै ने, तखन ओकरा अपना भाषाके प्रति गर्व हेतै। जे बच्चा हिंदी से पढ़लकै, जे बच्चा अंग्रेजी से पढ़लकै, ओकरा अहाँ बुढ़ारीमे जाकऽ कहबै मैथिली पढ़, ओकरा हेतै बाजल? बिल्कुल नहि हेतै सर। आ कतौ ने कतौ मनमे एकटा कॉम्प्लेक्सो रहै छै कि एते लोक के बीच मे हम केना बाजू, कोना बाजू। हाँ, ओ प्लेटफॉर्म नहि देबै बच्चा सबके, जामे बचपन से हम सब नहि बतेबै कि हमर सबके मैथिली सम्मानीय भाषा, हमर सबके मातृभाषा है, तऽ बच्चा सब केना पैघ कऽ सीखतै? से कहलहुँ रेखा जी, अखन केओ ककरो केओ कान बात नहि दऽ रहल छै, कोनो मास्टर, कोनो स्कूल, कतौ केओ कान बात नहि दऽ रहल छै। तऽ एहि प्रसंगमे चौधरी जी एकटा बड़ सुन्दर सुझाव छलनि हेँ, चौधरी एकटा सुझाव छलनि हेँ जे समाजमे जँ कोनो बदलाव अनैके लेल या कोनो अपन मांग मनबैके लेल यदि अहाँके आन्दोलन करऽ पड़य, यदि अहाँके जुलूस निकालऽ, अहाँ 5000 सर्वहारा समाजके लऽ जाउ आ एक तरफ अहाँ 500 बुद्धिजीवीके लऽ जाउ, तऽ 500 बुद्धिजीवीके जे जुलूस निकलतै, ओकर जहन मने मार्च हेतै सड़क पर मे या विधानसभाके सामनेमे, ओ बेसी प्रभावकारी हेतै। तकर ओ कारण कहै छलखिन हेँ, कहलखिन जे बुद्धिजीवीमे के अबै छै? डॉक्टर। डॉक्टरके समाजमे सम्मान भेटै छनि, डॉक्टरके लोक भगवान कहै छनि। से डॉक्टर जहन निकलथिन सड़क पर मे कि हमरा बच्चाके मैथिलीमे पढ़ाइ हुए प्राथमिक स्तर पर, वकील साहब निकलथिन, इंजीनियर साहब निकलथिन, प्रोफेसर साहब निकलथिन, साहित्यकार वर्ग निकलथिन, गायक निकलथिन, नायक निकलथिन, ई बुद्धिजीवी समाज जहन फ्लैग मार्च करथिन, विधानसभा के सामने प्रदर्शन करथिन जे हमरा बच्चाके पढ़ाइ हुए, देखबै ई बहुत कारगर हैत। ई कारगर एहि दुआरे हैत जे हम आँखि से देखने छी रेखा जी, हम बंगाल में कलकत्ता में रहै छी, सीपीएम एहिठाम 35 साल तक शासन केलकै, 35 साल तक। ममता बनर्जी, ममता बनर्जी एहिठामक लेडी नेता, नेत्री, ओ खुद अपना आपमे एकटा साहित्यकारो छै, चित्रकार छै, ऑलराउंडर छथिन ओ, ममता रानी ऑलराउंडर। तऽ ओ की केलखिन जे बुद्धिजीवी समाजके आह्वान केलखिन जे हमरा एहि समाजके बदलाव करबाक, परिवर्तन करबाक। किया तऽ सब आदमी ओहि ओहि पार्टीसँ उबि गेल छलै हँ, विकास नहि छलै, सब उद्योग नष्ट भऽ गेल छलै। तऽ ओहिमे हम अन्दाज करै छी जे 50टा बुद्धिजीवी भाग लेलखिन, जाहिमे महाश्वेता देवी, शंकर घोष, एहन एहन साहित्यकार सब, इंजीनियर, प्रोफेसर सब। ओ अहाँ देखियौ, ओहि 50टा बुद्धिजीवीके संख्याके द्वारा 35 साल से शासन करैत सीपीएम सरकार के बंगाल से साफ कऽ देल गेलै। बिल्कुल सही, बिल्कुल सही। एहिसँ पैघ उदाहरण और की हेतै? बिल्कुल सर, अपने बिल्कुल सही कहि रहल छथि। विचार परिवर्तन बहुत किछु परिवर्तित कऽ दै छै, सिर्फ हमरा सबके अपन विचार परिवर्तन करेके। हमरा मिथिलामे अहाँ देखाउ जे कहाँ आन्दोलन भेलै, ग्रास रूटमे जमीन पर कतऽ आन्दोलन भेलै। सही कहि रहल छथि सर, जरूरत छै, आइ जरूरत छै। आइ जरूरत छै ने, आइके डेटमे जरूरत छै, अखुनका डेटमे जरूरत छै। सब कानमे तूर तूर दए कऽ सुतल छै जे हेतै हेतै, भगवान भरोसे हेतै। अखन मौका आयल छै, हमर पुरखा सब एतेक पैघ मने काज केने छथि आ अखन समय आयल छै, सबगोटा कानमे तूर तूर दए कऽ सुतल छियै। एकटा बात ओ आओर कहै छलखिन हेँ जे किछु काज जे छै से मैथिलीके ग्रास रूट पर युवा वर्गके करबाक चाही। जेना मानि लिअ गाँवमे अहाँ, गाँवमे अहाँके दोकान अछि, किरानाके दोकान अछि, ओकर नेम प्लेट अहाँ हिन्दीमे लिखने छियै, यहाँ ईटा सीमेंट बालू मिलता है। अहाँ तऽ ओहि गाँवमे सब मैथिलीमे बुझै छियै जे भाई ईटा पजेबा सब बिकाइ छै। ओहि बोर्डके अहाँ कहियौ जे अहाँ मैथिलीमे लिखू। ई काज तऽ बुढ़बा नहि ने करतै, तऽ गामक जवान धियापुता करतै ने। से हुनकर कहब छलनि हेँ जे ई हमर मिथिलाञ्चलके क्षेत्रमे जहिठाम लोक मैथिली बुझै छै, ओहिठामक दोकानके साइन बोर्ड मैथिलीमे किया नहि लिखल रहतै? बिल्कुल मे लिखल रहो, लेकिन मैथिलीमे लिखल रहक चाही। ओ कहै छलखिन हेँ यदि रिक्शा कहलखिन दरभंगा स्टेशन पर उतरै छी आ रिक्शा वला के अहाँ कहियौ जे हमरा से रिक्शा वला कहियौ तुम जाओगे, अहाँ रिक्शा वला के खाली पुछियौ, रिक्शा वला लग रिक्शा वला अहाँ लग आबि कऽ ठाढ़ भऽ जायत आ यदि अहाँके पूछे कहाँ जाना है, ओहि रिक्शा पर नहि चढ़ू। ओ कहत जे हमरा रिक्शा पर, हाँ हमरा रिक्शा पर किया नहि चढ़लहुँ, तऽ तू हिंदी में क्या बजले, तू मिथिला में रहिके तू हिंदी में क्या बज। इएह जज्बा हेबाक चाही, इएह विचार हेबाक चाही। तऽ ओ सएह कहै छलखिन जे ई काज सब छै युवा सबके करबाक चाही। वाह, बहुत बढ़िया मार्गदर्शन। हाँ, तऽ इएह सब हुनका में किछु अद्भुत एहन चमत्कारी कृत छलनि। ओकर बाद ओ देखियौ नाटक लिखलखिन आ से नाटक जे छै से कुहेस नाटक, दहेज विरोधी नाटक, 1000 ठाम मंचन भेलै ओहि नाटक के, 1000 ठाम। आ ओहि दहेज पर मे बड़ कंट्रोल भेलै ओहि नाटक के मंचन भेला से। ओकर बाद ओ देखियौ पत्रिका निकालबे केलखिन, अपन नाटको खेलाइ छलखिन हेँ, तऽ हुनका अहाँ की की कहबनि। आंदोलनकर्ता मे अग्रणी छलखिन हेँ, आंदोलनी नेता सेनानी छलखिन हेँ। ओकर बाद ओ अहाँके से अपन प्रेस मे मैथिली के ख्यातनाम साहित्यकार सबके पहिल पोथी वएह निकालखिन अपने प्रेस मे। हाँ, हरिमोहन झा, वर्मा जी, राजकमल चौधरी, मायानंद मिश्र, कतेक नाम लेब, सभक किताब अपना खर्चा से, आ ओहि खर्चा मे कटौती होनि तऽ जमीन भरना राखि कऽ अबै छलखिन हेँ। एकरे ने दधीची कहल, एकरे ने दधीची कहल जाइ छै। हमरा सबके आइ अपने अपने आइ कृतार्थ कऽ देलथि है। आ हमरा लगे हुनका समय सीमा मे बांधनाइ, हुनकर योगदान के चर्चा केनाइ हमरा सबके बस से बाहर है, हम सब नहि कऽ सकै छी। आ अपने बिल्कुल सही कहले जे हुनका दधीची नाम अनैहे नहि देल गेलै, ओ अपन सर्वस्व जीवन, अपन पूरा कार्यकाल, अपन जीवन के हुनकर जे विचार एते शुद्ध छलनि मिथिला मैथिली लए जो लगेलथि है, ओ सदियों तक जामे तक मानव जीवन छै ओ याद करल जेतै, अमर छै, अमर रहतै। आ अपने के ईश्वर सेहो एते शक्ति देने छनि सर, अपने सामर्थ्य एते राखे छथि जे एते अद्भुत तरीका से हमरा सबके आइ के विभूति के बारे में बहुत सहज जानकारी, बहुत बढ़िया से सर जानकारी देलथि है। और सच बताबै छी, हमरा ई प्रोग्राम खत्म करे के बिल्कुल मोन नहीं कर रहल है। हमरा लागे हम एकटा अद्भुत समय में बंधि गेलहुँ अहाँ सने, आ अपना आपके बहुत सौभाग्यवान समझ रहल छी सर आइ जे अपने एलहुँ और एते अद्भुत हमरा सबके जानकारी देलहुँ। आ हम एहि भाव विभोर में बंधल बंधल आइ दर्शक सबके सेहो नाम लेने हमरा से छूटि गेल, तऽ हम क्षमा चाहै छियनि दर्शक सबसँ। चंदना जी, बिनती झा जी, आ बी के झा जी, पुण्यानंद झा जी, भगवान मिश्रा जी, अहाँ सब दर्शक के हृदय से आभार दै छी सिमर फिल्म्स इंटरनेशनल के तरफ से। और आइ सर तेहन समा बान्हि देलखिन, तेहन आइ सर हमरा सबके एक तरह से सत्संग भऽ रहल छै। एहन सत्संग जाहिमे एकटा मानव अपन पूरा मिथिला ला, अपन मैथिली ला एते सुंदर विचार, एते सुंदर अपन कृतित्व राखि कऽ हमरा सबके सामने एकटा उदाहरण प्रस्तुत केलथि है। और आइ समय छै जेना सर हमरा सबके कहलथि, ओहि ओहि उदाहरण के हमसब अपन जीवन में चरितार्थ करी, हुनकर उद्देश्य जे छलनि हेँ ओकरा ऊपर हमसब अग्रसर रही। सर अपने के एक बार फेरो से हृदय से आभार दैत अपने से एक बार निवेदन करबै जे एहि मन से एकटा संदेश और अपने के अनुभव के हिसाब से हमरा सबके जरूर देल जाय सर। तऽ हमर हमर इएह रेखा जी संदेश रहत जे हमरा सबके मिथिलामे जन्म भेल है, एकर हमरा सबके गर्व करक चाही। हम मैथिल छी तकर हमरा सबके गर्व करक चाही। हमर मायके भाषा मैथिली छी, हमर मातृभाषा मैथिली छी, ई हमरा सबके गर्व करक चाही। और एकरा गर्वे टा नहि, एकरा अपना आचरणमे आनक चाही। हमर जे भावी हमर जे भावी पीढ़ी है, हमर बेटी धी, हमर बेटा सब जे भावी पीढ़ी छथि, हम ई नहि कहै छी जे खाली मैथिली टा, ओ हमर भावी पीढ़ी विश्वके सब देशक भाषा जाने, हमरा बड़ा आनन्द हैत, बहुत बियमान लागत। लेकिन माय बाप अपना घरमे ओहि बच्चासँ जरूर मैथिलीमे बात करथि। यदि माय बाप सब बच्चासँ मैथिलीमे बात करैत रहथिन, ओ बच्चा जे छै ओहो अपना बच्चासँ मैथिलीमे बात करतै। ई क्रम जे जारी रहतै तऽ मैथिली कहियो ओकर अस्तित्व कहियो समाप्त नहि हेतै। बिल्कुल सही। हम सकारात्मक सोच हमर इएह यऽ, ई कखनो समाप्त नहि हेतै। ताहि दुआरे ई हमरा सबसँ नेहोरा कए कऽ कहबनि प्रत्येक प्रवासी आओर गामक मैथिलके जे अहाँ सब अंग्रेजी पढ़ाउ, बच्चा इसकुलमे अंग्रेजी पढ़ऽ दियौ। अहाँ बंगालमे छी तऽ बंगला पढ़ऽ दियौ, अहाँ दिल्लीमे छी तऽ दिल्लीके तेरे को मेरे को कहऽ दियौ, कोनो ओहिसँ आपत्ति नहि ककरो छै। लेकिन अहाँ दुनू बेकैत पति पत्नी दुनू गोटा से अहाँ जे छै से बच्चासँ मैथिलीमे गप करियौ तऽ की हेतै जे मैथिली बचल रहतै। आ ई कऽ के ई कऽ के अपन माटिक ऋणसँ अहाँ उद्धार हैब। जेना मायके मायके श्राद्ध कऽ के मातृ ऋणसँ उद्धार होइ छी ने, तहिना मायके जे भाषा छै मातृभाषा, एहि ऋणसँ सेहो अहाँके उद्धार हेबाक से तखने अहाँ, लोक कहै छै ने जे बेटा भेलै तऽ वंश बढ़लै। लोक बेटा लए मरैए किया? जे बेटा भेलै तऽ ओकर वंश बढ़लै। तहिना मातृभाषा जे छियै, मायके जे भाषा यऽ, ओकर वृद्धि तखने हेतै जे अहाँके बच्चा ओ भाषा सीखै, ओकर बच्चा फेर सीखै, एहिना कए कऽ क्रम कए कऽ जुग जुग तक हमर मैथिली जे छै से घरमे जीबैत रहै, हमर चिनबार पर जीबैत रहै, हमर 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 जे चिकस, हमर जे सोहारी यऽ से चिकस बनल रहै, हमर खीरा हमर सोहास बनल रहै। मने बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया। हमर हमर ईटा, हमर जे ईटा छै ने ईटा, ओ हमर पजेबा बनल रहै। वाह सर, वाह। हँ हँ, ओ पजेबा बनल रहै। जी, अपने ई हमर इएह हमर संदेश अछि जे अपन शब्द के, अपन अपन संस्कृति के, अपन भाषा के यदि जिया के राखब तऽ हम अहाँ सब अपन मैथिल हेबाक अपन पहचान के कायम राखब। यदि से नहि राखब, से नहि राखब किया, हम नेगेटिव नहि सोचै छी, हम आग्रह करब जे रखबे टा करू, रखबे टा करू। जी बिल्कुल। एकटा रेखा जी, एकटा यदि अहाँ माफ करी हमरा, एकटा सुझाव हम, एकटा एकटा संदेश हम अहूँके लेल देबऽ चाहै छी, अहाँके चैनल, अहाँके चैनल के लेल देबऽ चाहै छी। जरूर सर, स्वागत सर। हँ, ओ ओ ओ संदेश हम समाज हितमे देबऽ चाहै छी। हमर कहबाक अभिप्राय ई यऽ जे हम प्रायः अहाँके चैनलके हर बहुत विभूतिके हम बड़ा चावसँ सुनलहुँ हेँ, तऽ लेकिन हमरा हमरा अखन तक खुद पता नहि यऽ जे कएटा विभूति पर चर्चा भेल है। तऽ तैँ अहाँ अपना चैनलमे एकटा एपिसोड कए के जे 3 4 5 6 7 एना कए के जे ओ जे अहाँ कतहु ने कतहु अहाँ ऐड कऽ देबै ने एपिसोड 5 6 7, तऽ ओहिसँ की हेतै जे एकटा अटकर लगतै लोकके जे हमरा सबके एहि चैनल पर एतेक विभूतिके बारेमे व्याख्यान भेल है। जी, बहुत बढ़िया सुझाव से। ई चैनल के प्रतिष्ठा और गरिमा के लेल हमरा मोन में आयल ई बात, हम अहाँके से धखाइतो अहाँके कहि देब सर। बहुत बढ़िया। एकरा एकरा कहै छै अपनापन और एकरा कहै छै अनुभव, और अपने के विचार जे छै ने, अपने के सुझाव सर माथा पर, आ ई हमरा सब लए बहुत नीक रहत सर। और अपने जे उद्गार केलथि है ओहि लए सेहो अहाँके साधुवाद दै छी। अनूप कुमार जी, ललित नारायण मिश्रा जी, चंदना दत्त जी, बिनी झा जी, सब कौशल किशोर जी अहाँके स्वागत कऽ रहल छथि, अहाँके अभिनंदन कऽ रहल छथि। हम दर्शक सबसँ क्षमा मांगे छी जे हम भाव विभोर भऽ गेलहुँ सर के बात सुनैत सुनैत, तऽ हमर नजर ओहि तरफ जाइते नहि छलै। हम हमरा तरफ से सब दर्शक वृंद के नमन कहि दियौन, प्रणाम कहि दियौन, जे सबके जे हमरा से जेठ छथि तिनका हमर प्रणाम कहि दियौन, अनुज सबके कहि दियौन हमर आयुष्मती भव, सौभाग्यवती भव, चंदना जी के कहि दियौन सौभाग्यवती भव, बड़ सक्रिय छथि। चंदना जी के बारे में सुनि लिअ, गोदावरी दत्त के लड़की छथिन, पद्म विभूषण, हँ, राँची के, आ बड़ा युवा, बड़ नीक लिखै छथि, बहुत बढ़िया, बड़ा तौर से कहलहुँ ने, जे केओ जे केओ देख रहल छथि निश्चित रूप से हुनका कतौ ने कतौ मैथिली के प्रति अनुराग छनि। जी सर। एहि नीरस एहि नीरस समाचार के सुननिहार के हैत? नहि सर, अपने के उद्गार एहि चैनल पर, एहि चैनल पर अखन यदि अहाँ मानि लिअ कोनो बॉलीवुड के कोनो बढ़िया अभिनेत्री के डांस करवा दैतियै तऽ अहाँके देखतियै अखन अहाँके मने हर सेकंड में 25 टा अबितै लाइक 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 अबितै। लेकिन एहि नीरस पर यदि नहि नहि नहि, अपने के हम ई जरूर कहऽ चाहबनि जे हमर सबके ई प्रोग्राम देश विदेश में पहुंच रहल है अपने के आशीर्वाद से, दर्शक सबसे हमरा सबके भरपूर प्यार भेट रहल है, सहयोग भेट रहल है, और ई निवेदन और करऽ चाहबनि जे और मात्रा में ई प्रोग्राम के शेयर करू, हर घर तक पहुंचा दियो, विश्व के हर घर में ई प्रोग्राम चलबाक चाही। शिमर फिल्म्स इंटरनेशनल के प्रोग्राम जाहिमे हमसब मैथिली के बात करै छी, मिथिला के बात करै छी, आ जाहिमे एहन एहन विभूति सब, एहन एहन व्याख्याकर्ता सब हमरा सबके साथ शामिल होइ छथि। तऽ सर, शिमर फिल्म्स इंटरनेशनल के तरफ से एक बार फेरो अहाँके बहुत बहुत अभिनंदन, आभार देत। हमहूँ फेरसँ अहाँके अखंड सौभाग्यवती हेबाक आशीर्वाद दै छी। माँ सीता जननीके से अहाँ अहाँ संतान छी, अहाँ हमरा आधुनिक मिथिलाके अहाँ मैथिली छी, अहाँ गार्गी छी, अहाँ अहिल्या छी, अहाँ सब छी। ताहि दुआरे अहाँके देखिके अहाँके जे संचालन कौशल अइ ई देख कऽ बड़ा गर्वसँ छाती फूलि रहल है जे हमरा मैथिलानीमे, हमरा हमरा माँमे, हमरा बचिया, हमर बेटी पुतोह सबमे ई शक्ति माँ सीता देलखिन हेँ, तऽ बड़ गौरवान्वित छी। सुमित जीके लेल बहुत गौरवान्वित छी, प्रेम बाबूके लेल बहुत गौरवान्वित छी। बहुत अहाँ सबके बहुत बहुत आभार। हमरा सन एकटा छोट जीवके अहाँ से अनलहुँ फेसबुक पर मे, तऽ ई हमरा लेल कम सौभाग्य छै, बड़ सौभाग्यक बात। हम तऽ एकदम, हम तऽ कहै छै ने, गर्व से हम पूरा मने एकदम इतराइ छी। हमरा तऽ लगैए जेना हमर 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 कहै छै ने गदहा जन्म छूटि गेल, हमरा तऽ गदहा जन्म छूटि गेल से बुझाइए। अपने ईश्वर से कामना करबनि जे अपने सलामत रही, ईश्वर अहाँके एनाहिए बढ़िया स्वास्थ्य बढ़िया से हमरा सबके साथ रखतै आ अहाँके विचार अहाँके अनुभव से हम सब लाभान्वित होइत रहब। एहि संदेश के साथ आइ के प्रोग्राम इम्हरे समाप्त करै छी। प्रणाम सर। ठीक, प्रणाम प्रणाम। बाबू भऽ गेलै।